बनिते तते लेट भऽ जाइ है, 10टा तीमन तरकारी करऽ पड़े है आ बियाह के घर है। आइ तऽ तेसर दिन है ने गीत के। जल्दी करो, पेट दुखाई। गे तोरा तऽ सब दिन तू तऽ बीमारी दीदी गै। वाली छै। आइ जल्दी कर ना गीत, झूठे के सुति रहै छियै तऽ काँय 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 करैत रहै छै। रे बेसी जुआन भऽ गेलै, तोरे बियाह तू टाइ टाइ करै छै, जो दूरा पर बैसी। जाइ छियै, जल्दी खत्म कर गीत। हाँ जल्दी खत्म कर, एकरा बियाह में हम सब जागल छियै। ई आगे फूलो ओते राति तक ला गीत गबै छियै, देखै नहि छी टाइम 11 भऽ गेलै। तऽ डिरिया छै कैला, तोरे बेटा के बियाह है ना, हम ससुरा से आयल छियै एतऽ। तऽ जल्दी गीत गा के खत्म कर ना। आइ माय रहते तऽ एना नहि कहती आ 2 बजे तक गीत डिरियाइत रहती। 2 बजे तक ला केना गीत गबेलो? लियो काकी, देखै छी हमरा तऽ चारू दिसन से प्रेशर है। गीत गाबि के जेतै लोक अपन अपन घरे की। तऽ हम कहाँ कहै छी हम अपन घरे में रखबै। हाँ तू जल्दी है ना, खत्म कर जल्दी। दिमाग खराब दुनू बाप बेटा सनक गेलो बुझाय है। के भाई के के कलकतिया वाली काकी कहाँ अयलै? हाँ नहीं आयल है। हम तो ध्यान ही नहीं देली कलकतिया वाली काकी ल। हम बजा के अबै छी। हाँ जाओ तो बजा ना आओ तो। कते लेट कर देलकै बुढ़ी। कही तो अब रात में 12 बजे ते एकर बेटी के बियाह में हम 8 बजे पहुंचल छलिए। ये कहे दोसर के बियाह है कहा के सुनू ना, दोसर के बियाह रही है ना तो लेट से पहुंचल, अपन घर में रहल तो गे कला नहीं एली गे जल्दी कहैत रहल। साँझे से चिल्लाइत रहल ने। अरे रे रे रे, आइ अभी तऽ गीत गाबी नहि गेलियै, फूलो दीदी खोजी मारी पिताई तभी से। गे गे फूलो के तऽ लऽ दऽ कऽ भाई के बियाह है आ हमरा घर में देखै छी क धऽ देलियै तब महारानी घर में पंखा चला कऽ बैठल है। मारी पिताई जल्दी ने जल्दी। चल ना अबै छी तुरंत। चल ना जल्दी। वही ना छलियै हाथ पैर धोबैत लगले काम बेटी के के बियाह में लिए। कते जल्दी आरो फूलो दीदी गीत गाबे। ओकरा बियाह भऽ गेलै, ससुरा चलि गेलै। चल काकी तऽ काकी सब आइए हो, बैस बौआ, बैस। बैठे जाइ जो। आइए दीदी, आयल छियै तब हमरा नहि कहलियै, केना आगाँ भऽ कऽ चलि एलियै? आइ गे काकी, तोरा पहिले आबऽ के चाही, तऽ तू सबसे लास्ट में अबै छ। गे बौआ गे, तो तऽ चलि गेलै बियाह कऽ कऽ, पूछी हमरा घरके पूरा कहानी ओ जानी। एकटा काम जे छोड़ि देबौ तऽ ओहिना हमरे चलते पड़त। परसू पी के रातिमे पूरे गोढ़ा भीज गेल, कोइ नहि घर देल, बुझलै? हाँ या छलियै राति बेसी भऽ गेलै, अखनी गेल छलैया गमी हिरिया तऽ एलै। हाँ तऽ तू सब एनाहिते गोरहा भिजबैत रह, बुझली रे? कहै छै गीत जल्दी खत्म करता। भैया कते हल्ला करै छथिन। तू छा ने तऽ गीत गबै आबे पहिले कि लेट के आबे है? घर में काम काज रहैया, राति में कोन खेत जोता के है? ले ना बैठ कऽ चलू लोक ना, चलू शुरू कर। नींद कैले हराम अब कर। तू हो बैसबा तऽ बैस के गीत गाबा। हम केना बैठ के? हाँ तऽ जा। हाँ जल्दी खत्म कर। ई बुढ़वा कते हल्ला करे। तो छोड़ दे, कह दे मर्द मानुस है। ला शुरू कर। आ कथी के रादिया रा गोसावन कथिया सूतक बाती है साझा बीतल जाइया, कथी के रातेला बाजारा तोर सजमनि फरै है? आँय? सजमनि नहि, उ अथी होइया। जाइया, हाँ फर फुलाइ है। नहि, कथी तऽ उड़ै है। लवली कहै छै आ जराल जा गदा कथी कहै छै, सोना के रादिया रा गोसावा पटम्बर सुतल बाती हे साझा बीतल जाइया, सरिसो के तेला बाजारा बहे साझा बीतल जाइया, सारी के तेला बाजारा बहे साझा बीतल। जाय अब वो कहाँ, वो लड़का गै दैया गे जहिया से बियाह ठीक भेलै या छड़ा तऽ हमरा गेनाइ अंगने गेनाइ छोड़ि देल। दूरे में तऽ है नहीं देखलिए। की कहू, एक नंबर के कोढ़ी बा है हमर भाई। जहिया से ओकर बियाह ठीक भेलै ना, तहिया से खाली फोन में उ कनिया जोरे बतियाइत रहे। आइ काल्हि के जमाना देखियो केहन जमाना भऽ गेल, मॉडल जमाना मॉडल। आ हमरा सब बेर में लाठी लऽ कऽ नापि कऽ बियाह भेल। केहन लड़का है, केहन घर है, केहन परिवार है, रसलिए बसलिए तब बुझलिए। हाँ, हमरा सबके सोहागो राति में गै दैया गै जे घोघ तन्ने गाड़ी नहि एना कऽ कऽ आब लड़का के मुँह ठिकियबै तऽ लड़का ओनी तकै, तखनो ने मुँह पर खलिए, बुझलै? मुँह कथी पर खेतै? पिंगल काका तऽ एक नंबर के पिनकहा आदमी। कोढ़ीबा के आब जे कुछो बजे है के तौल थप्पड़ मुँहे पर दै छी। आ जाहि हम कारा छियै दीदी, तैं हमर घर बसल, नहीं तऽ ओहि बुढ़वा के के ने के ठोकि ली तऽ। तऽ नहि हाँ। होइबे। हे कलकतिया वाली, तू तऽ एक नंबर के खत्म आदमी छै। हे केना बजै छथिन आ मौगी मोरार बतिया हे तऽ ई ध्यान पारि कऽ कहला सुनै छथिन। हम कहै छी जल्दी गीत खत्म कर दे, और लेट लगबै गीत आ में। भैया एगो बात कहथिन तऽ ई जे गीत हारनी सब आयल है वही ने कि ओकरा तेल सेनुर सामान सब पड़तै? हाँ तऽ- गीत कहिया डहकन कहिया तब मिलते रहा, जल्दी करू ना गीत खत्म। देबै। आ नहीं जल्दी करू। चलो परकार जे फूलो किया देले हकार गे, नहीं चलो परकार जे फूल किया देले गे, निका निका पटिया घर में नुकौले, निका निका जोर से कहना बच्चा सब। ले चेथारी पर बैठौले गे, एगे फटले पर बैठौले गे, नहीं छलो परकार फूलो किया देले हाकार गे। भेला? हमरे कहै छियै। तऽ जा तऽ तो छै बीच में, तोरे बियाह में अनल कौआ नहि तोरा मतारि करऽ वाला, ओहो तऽ चलि गेलो। से तऽ बात है, कहबनि। हम ससुरा से आयल छियै भाई के बियाह के लागी, आ हमर साउस अपने खिसियाइ छलै। आब एकेटा भाई है, माइयो मरि गेलै तऽ के कऽ देतै कैला विध सासु विधान? आँय? हाँ। विध करी हमे छी ना। देखलै तऽ पूरा काम तो करै छै तऽ गारि के सुनतै। आ एगो बात कहि दै छियै फूल, जब हम गीत गाबऽ लए अबै छी तऽ तू अपना बुढ़वा के सम्हारि कऽ राख। गै दैया गै, एतबे टा के आ भैंसुर के लिहाज नहि बुझा, हुलुक बुलुक बरदैत रहै। गे माय गे, गे नहि तऽ नहि अबै हम दीदी, सही में नहि एबै। गे 7 दिन बाकी हो, केना बात करै छै? हाँ तऽ ओहि दुआरे कहै छी बुढ़वा के सम्हारि ले, नहि तऽ 7 दिन हाँ, ओहिना रहतै। तऽ तोरा बुझल हौ ना, तोहर बुढ़वा हमर ई बाप ये के कोनो जोड़ी नहीं, एक नंबर के पिनका पिनका। भाई दीदी, जेठ भेलै से छोट भऽ गेल, कहै जेठ भेल छोट बैसाख भेल ऊपर हमर मर्दाना गबही नमर। ना, बियाह वाला गीत गबही ना। आगे निका निका मिठाई सब घर में नुकौले, निक निक मिठाई सब घर में नुकौले, चीनी वाला लाडू पर साले गे, गे चीनिया लाडू पर साले गे, नहीं छालो परकार के फूलो किया देले हाकार। आइ जे फूलो, तू ई गप कह, तू कहिया मिठाई लकेली गे? तू मिठाई कहिया लकेली? के कहलकै? बियाह अभी तक आइ मिठाई बटेला। ई मर्द मनुष्य के लक्षण है, कनि कही न गए हे भैया के। भगवान। हम बाइक देने लके आयल छी तऽ। ए गीत है, डहकन है, कप सप लेने आयल छी बाट वाला, तू जान हो बा। ई हाँ जल्दी खत्म कर। तो आ मोर भैंसुर भेलै। ए, मोर भैंसुर वाली जल्दी खत्म कर। देखै छियै केना करे है। निरला जा ओ घर में हुला की माराई है, मोर भैंसुर भेलै निराला जबा, हे घर में हुला की माराई है, मौगी छौरी हे, हे मौगी छौरी तक का घूमे घर बाहे। के घूमे घर बा आपका? हा तू बट के जे घर बा मौगी सब की छौरी सब के देख के घूमे के घूमे? समझा दही नहीं तो हम चल जेबू। तू बैसा। हम कैला बैठ ले ना हमर साड़ी पहिर ले, चूड़ी पहिरबा? कैला पेनिया? कंगन पहिरबा? हमर दीदी- आ नहीं तो चल जा दूरा में, नहीं तो गाड़ी से लूट ले बाबा, पितने लड़ाबा। त उ कोन ना केला गीत गाबै हां तो तोरा भैया के एगो बात बात छोट मुँह बड़ी बात बजै छियनि। हमर दीदी रहै छलै तऽ ई कते मर्दाबा जकाँ करै छलखिन हँ। आ जहिया से मरलै तहिया से ना मुखिया निकल भऽ देख फूलो समझा दे अगर जब भावो न त ना तकरा की के की हालत कर दिया एकरा। है लबथिन कोदार लबथिन कुरहर आ भाँगि देथिन कलकतिया वाली के। भावो छ तै दुआरे लेहाज दीदी लेहाज लेहाज जकाँ समझा होइ दे है। समझा दे। जान हो समझा देब जेना माटर रहती हम आइया खाली समझा मुँह तऽ इहे गे गे हमरा तो नहि रहै छलै हम घर अंगना छोड़ि देले बुझै से नहि दीदी छियै मरल। काकी कखनो काल हमर मतार के आत्मा भूत घुसि जाय ओकरा में। हाँ तऽ आबऽ ने नुआ लहठी पेन कऽ तऽ कहबै ने दीदी। तू आना काकी जो ई। अच्छा ले आ कोने बाबाई हो बासारो पाला कोने पानिया पटाओला हे ए कोने बाबाई हो बासारो पाला पानिया पटाओला हे या हे कोने दादी केला कई घी ढारी की बेटा के बियाह छाई हे। देखी ओते ओते गीत चलै हे कोने बाबा टिंगला एक गेलै ससुर के नाम लऽ वो मरि गेलै ये दुनू के बहलेल बना देलकै बना देलकै। गीत ओते होइ है छौड़ियो के मन होइ खाली गीत होइ या ओकर बाप हुरकि कऽ अबै है। आब कहिया देतै गा ककरो सामान छी अन्य तऽ दही ने सबके भऽ गेलै आब देखै छी चलि जेबही। एकर मतार आ ई दुनू तेहने जहिया बटाइ के दिन रहै तहिया मुँह उठा कऽ चलि अबै एकोटा गीत उठा कऽ नहि तेहने होइ है जहिया शुरू से गीत होइ है ने तऽ तहिया कोई नहीं अबे आ जहिया सामान बांटे वाला रहे तऽ हुर के हुर अटैत नहीं रहे तेहने गांव घर के छिच्छा। शिवा के घर में जे गीत उठलै कहियो नहि गेलै आ जहिया पलेट देलकै तहिया पहुँच। ए हमरा पर नहीं लागल बुढ़ा खा खाली हमरे पर देखाइत रहे। देखै छियै आनर भजो आब दोसर दिन नैहर आबि तऽ जइहे दोसर बेटी चीज। ससुरा जहिया लोल पटपट अभिया हां तू थोड़ा खाइए हम सब कहिया खाइ केनू आयब हाँ गे माय तोरा गे। तऽ दिहू के मन नहीं करी कथी करू मजबूरी है गांव के छै तऽ दऽ दै छियै। गे गे काटी के दही प्लास्टिक के हइए तऽ कथी सोना के लेबही अगे कोई तेसरे दिन है 7 दिन बाकी है 7 रंग के चीज पर सब जो काल्हि अइहे पचर फेनु पचर ला। करे है। जो जो देखियो बड़ चिकन जाउ यार। जो काल्हि फेनु अइहे 8 बजे 8:30 में चलि अइहे सब गोरा। जो बौआ, खाली जो। कप दे लेने दाल बना देती ना ले ना ये जो ना हम दऽ दुइया देब। दिन भेलै आ मतार नहि है की कहै छी। हाँ जो जो ले। कोनो काम होइ हो तऽ हमरा कह आ बाउ के नहि पठबिहे ओ निर्लजबा जेतौ तऽ हम गरीब होत आ नहि यदि चाहबे जे कलकतिया वाली नहि अबै तऽ पठा दियै। नहीं नहीं हम हम लगड़ झगड़ि कऽ हम जाइ छी। आइ गे गे सबके कप परसल ही या काकी के नहि देबही गाय। जा हम बिसरि गेली गे सबके कप देलियै तोरा लास्ट में केना देलियै नुका के देखी ना बड़का भारी जूस वाला जग तोरा लगिया। क्या दैया क्या दैया गैया बुढ़वा 4 गो गाइरो पड़तै तऽ गीत गाबै यौ। ए सब दिन आउ एहन एहन कते हम सामान देब। हाँ जमे दिन आ तऽ आ हे, कते लेकिन सब चलि जायत ने तहन देब अहाँ रुकब तऽ। अच्छा ठीक। नहीं तो सबके आँखि लागि जेतै ने। भोरे से कहतै, आबो अगर। हमरा सबके छोटका कप आ कलकतिया वाली के बड़का भारी जग। कानो कान पता लागऽ दी। हाँ पते नहि लागऽ दी। होतै काल्हि चलि आयब। होतै होतै चलि आयब। गे नुका के लऽ जाही। होतै। रे दीपक छे रे रे सुत रे अब आउ जा सुत ला ओ सब घर भागल खता नहीं ना छते त देखबा तते लेट के बजे। हमरा त मोने नहीं करे छले ससुरा से आबऽ के एकरे सब डरे अइली इहे सब हुरकैत रहे। चल बिछाना लगा दै छी चल।